ट्रैफिक पुलिस एहिठाम छथि, विधायक जी कनि काल पहिले आयल रहै। सब बाप के सेहनता होइ छै जे हमर बेटा बड़का ईटीओ बीटीओ सीटीओ बने। हमरो बाप के सएह सेहनता रहे जे हमरो बेटा बड़का कोनो पदाधिकारी बने। लेकिन दिल्ली में कहावत छै जे कपार में लिखल रहत रोड़ा तऽ कतऽ से भेटत ब्रेड पकौड़ा। हमरा कपार में लिखल रहे जे गामे गामे शहरे शहरे जाकऽ भूखऽ के छै तऽ कतऽ से बड़का पदाधिकारी बनि जेबै। हालांकि एहन बात नहि छै जे प्रयास नहि केलियै, बड्ड नौकरी के प्रयास केलियै, लेकिन नौकरी आइ काल्हि के जमाना में तऽ बुझिते छियै, छोकरी भेटनाइ आसान छै, नौकरी भेटनाइ मुश्किल छै। पढ़ल लिखल में तेहन कि एगो पुर्जी अंग्रेजी में धरा देला तऽ नहि पढ़ल भेल, मतलब सिलौट पर लोढ़ा, बुझै छियै ने सिलौट, ओहि पर लोढ़ा, बस ओहने हम पढ़ल लिखल में। हमर एगो मित्र पढ़ल लिखल में बड्ड तेज, हमरा संगे एक बेर रेलवे वाला परीक्षा देबऽ गेलै। कहलियै दोस्त रे बतेबही ने? कहलकै आहा लंगोटिया दोस्त छियौ, केना नहि बतेबो रे। लिखित परीक्षा में ओकरा में से देख के तो पास कऽ गेलियै। तकर बाद एलै इंटरव्यू के नंबर। ओहिठाम दोसरे रंग के नियम छलै, एकटा बड़का घर छलै, एक एकटा के विद्यार्थी के अंदर बजबै छलै, सवाल जवाब करै छलै, जकर जवाब सही भऽ जाइ छलै ओकरा नौकरी भेट जाइ छलै। ओहिठाम देखलियै जे मामला गड़बड़ छै, एतऽ कोनो चीटिंग के समस्या नहि छै, एक एकटा के बजा रहल छै। लेकिन संजोग हमर नीक, हमर दोस्त के नंबर हमरा से आगा रहे। कहलियै दोस्त अंदर में जे जे सवाल पूछतो से कहबे ने? कहलकै आह केना नहि कहबो, लंगोटिया दोस्त छै। गेलै अंदर में, ओकरा से 5 गो सवाल पूछल गेलै। गौर करबै, खास के कंपटीशन के तैयारी करे वाला विद्यार्थी सब बेसी गौर करबै। पहिल सवाल रहे कि क्या आपने कभी सिनेमा हॉल में फिल्म देखा है? अगर देखा है तो सबसे पहला फिल्म कौन सा था? वो छला देखने रहे नदिया के पार, कह दिल के नदिया के पार। दोसर सवाल रहे जे भारत के प्रथम प्रधानमंत्री कौन थे? छड़ा पढ़ल लिखल में तेज रहे, चट से कहल के पंडित जवाहरलाल नेहरू। तेसर सवाल रहे जे भारत आजाद कब हुआ? छड़ा पढ़ल लिखा में तेज रहबे करे, कल के सन 1857 से प्रयास जारी थी, 1947 में सफलता मिली। चारिम सवाल है जो भारत के आजाद कराने में किन किन का योगदान प्रमुख है? कल के वैसे तो बहुत सारे हैं, लेकिन सुभाष चंद्र बोस, महात्मा गांधी, भगत सिंह आदि प्रमुख हैं। सवाल चार, चारों का जवाब सही। और अंतिम सवाल है कि क्या पृथ्वी गोल है? छड़ा पढ़ल लिखा में तेज रहे, कल के लोग तो कहते हैं लेकिन वैज्ञानिक अभी तक साबित नहीं किया। दंदनाइत बाहर निकलले, पांचू के पांचू सही रहे, नौकरी हाथ में लागि गेलै। बाहर निकलले, कहलकै चल ने दोस्त मिठाई खा चलै छी। हम कहलियै तोहर कपार जरल छौ रे, हमरा बजेते तोरा मिठाई के पड़ल छौ। की सब पूछल तो से कह ना। कहलकै दोस्त तू सवाल तवाल के चक्कर में नहीं जो, आंसर रख ले। पहिल के नदिया के पार, दोसर के पंडित जवाहरलाल नेहरू, तेसर के सन 1857 से प्रयास जारी, 1947 से बदली। वैसे तो बहुत सारे सुभाष चंद्र बोस, महात्मा गांधी, भगत सिंह आदि प्रमुख हैं, लोग तो कहते हैं लेकिन वैज्ञानिक अभी तक साबित नहीं किया है। एखनो धरि कंठस्थे छै। हमर जहन बुलाहट भेलै तऽ एकदम से सलमान खान स्टाइल में हम अंदर घुसलिए। हमरा ऊपर से नीचा तक देखा लागल, कहैया जे कहाँ से आया हो? हम कहलिए नदिया के पार। कहलकै पागल तागल घुस गेलै। कहलकै तुम्हारा नाम क्या है? हम कहलिए पंडित जवाहरलाल नेहरू। और बाबू इंटरव्यू लेनिहार के ऊपर से पसीना नीचा, नीचा से पसीना ऊपर जा लगलै जे दोसर नेहरू जी इंडिया में कहिया पैदा ल लेलखिन। वो हमरा कहिया कि तुम्हारा जन्म कब हुआ? हम कहलिए सन 1857 से प्रयास जारी थे, 1947 में सफल भेल। ओ कहलकै ई पक्का कोनो महामानव छै जकर 1857 से प्रयास होइ छलै, 1947 में सफलता भेटलै। ओकर दिलचस्पी कनी कार बढ़लै। ओ कहै छै तुम्हारे पिताजी कौन है? हम कहलिए वैसे तो बहुत सारे हैं, लेकिन सुभाष चंद्र बोस, महात्मा गांधी, भगत सिंह आदि प्रमुख हैं। हमरा कहिया कि क्या तुम पागल हो? हम कहलिए लोग तो कहते हैं लेकिन वैज्ञानिक अभी तक साबित नहीं किया। नीक लागल तऽ एक बेर गड़गड़ा दियौ।